बाबा हो बाबा कि लिखला कपार में, बाबा हो बाबा कि लिखला कपार में। हो बाबा, तू केहन जन्म के हमरा बदला लऽ रहल छ? आय केहन जन्म के? केकरो कोठिए कोठिए चाउर, केकरो खाइयो पर आफत। आय बुझ, गरीब आदमी छी, काम धंधा नहि लागैया, आ ऊपर से देखक बाप हमर से बीमार रहैया हर हमेशा। आय 200-400 रुपैआ हर हमेशा ओकरामे खर्चा होइया। कोना के हम जिंदगी काटबै, कोना के घर परिवार चलेबै, हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया। करू तऽ करू की? अखन गेल छलहुँ दवाइ दोकान, दवाइ लऽ कऽ जा रहल छी बाबू लए। नहि अगर सही टाइमपर दवाइ देबै, बीरो देबै, तऽ नहि जानि की भऽ जेतै, नहि भऽ जेतै से नहि जानि। हो कानी हँसियौ न सजनी गुलाब कहैया, कानी हँसियौ न सजनी गुलाब कहैया, फूल झरि झरि कऽ, फूल झरि झरि कऽ अहाँके सिंगार कहैया, कनी हँसियौ न सजनी गुलाब कहैया, कनी हँसियौ न सजनी गुलाब कहैया। डार्लिंग। हाँ डार्लिंग। कह रहे थे क्या? अरे ट्रेन का टाइम तो 5 बजे शाम को है ना? हाँ। लेकिन इतना धूपा में हमको कहेला तैयार कर दी आए? क्योंकि हमको अच्छा नहीं लगता है वहाँ पे, हम तब तक स्टेशन पर वेट करेंगे ट्रेन के। बुझिए बुझिए। हाँ। अच्छा लगेगा आए? हाँ। इतना देर बैठ करके स्टेशन पर हम लोग जो वेटिंग करेंगे तो हमको अच्छा नहीं लगता है। कह रहे थे क्या? हाँ। कि बगले में जो है हमारे एक बहन का गांव है, तो चलते हैं वहीं पर, थोड़ा सा बहन से मुलाकात भेंट कर लेंगे। क्या आप भी बहन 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 बहन, हमको अच्छा नहीं लगता है गाँव गाँव घूमने में, समझ गए ना आप? अरे हमारे बहन के नाम से आप चिढ़ते क्यों हैं, क्या बात है? आई? ऐसे नहीं, गांव घर का माहौल इतना है, देखो सड़क पर पोटी कर दिया है, इतना गंदा, और आपका बहन का घर कैसा है कैसा नहीं, हमको अच्छा नहीं लगेगा डार्लिंग। डार्लिंग देखिए, परदेश से कितना दिन के बाद आए हैं, हैं? हाँ। अब फिर अब कब आएंगे तो कोनो ठो ठिकाना नहीं है, इसीलिए आए हुए हैं तो मुलाकात करिए लेते हैं बहन से। आए बगले में तो है, चलिए आइए। कनिया बीपी बढ़ल जाइए। बाबूजी कखनी गेलखिन दवाई लाबे हिनकर बेटा, आब आबिते हेतै। छाती पता नहि फाड़ कहाँ रहि जाइए गेलै। दर्द से। नहि कुछो होतन, दवाई खैथिन आ ठीक हो जेतै। ओइसे गेलहुँ यै। आ गेलियै? देखियौ बाबू कते बेहोश भेल जाइ छै, हिनकर एते लेट लगा देलियै अहाँ। बाबू। की बौआ? की भेला बाबू? तोरा सबके मोन है जो बन्ने मरि जाइत है। हे बाबू, अगर ई मन रहिते तो हम बाप बाप नहीं करती और तोरा इलाज के लिए। आँय, तते दर्द करैया छाती में से देख के। दर्द करे? हाँ, अच्छा अब नहीं घबराबा, अब दवाई आनि देलियै ना, दवाई खेबाक ना तो अपने ठीक भऽ जेबा। एते लेट कहाँ लगा देलियै? अच्छा, दवाई सब आनि देलियै, सब रंग के दवाई। बीपी से बढ़ल जाय। बाबू बाबू, हे भगवान, कोना के बाबू हमर ठीक हेतै, कोना के ठीक हेतै से नहि कहि। दिन प्रतिदिन तऽ बाबू के हालत पस्ते भेल जाइ छै, की हेतै नहि हेतै से। बाबू बाबू, होश करा ना। की होश करू? पथ खेला, पथ खेला। किछो नहि केलियै। कुछो नहि खेला? कनिया किछो नहि देलको खाइ लए। किया नहि देलियै यहाँ? रोटी बनेलियै या कहलियै खा लेथिन तऽ नहि खेलकै है। बुझिए लो, खाना सब परसि के दियौ, दियौ बाबू के, खेथिन। पथ खाइए के ने दवाइ खेतै आब। आँय। बाबू, बहुत जल्दी तू ठीक भऽ जेबह, तू घबराय कत ले छ, बहुत जल्दी ठीक भऽ जेबह। टेप तो देबे ने करी तऽ की ठीक होइए? तोरा खातिर देखै छ हम अपने तंग तबाह भेल रहै छी, तू तऽ देखबे करै छ। एक तऽ काम काज नहि लागैया, कोना कोना कऽ के तोरा दवाइ बीरो आनि दै छियह, ओ तऽ हमही जानै छी। ततेक ने गरीबी अपना ऊपर ऊपर भऽ गेलै से नहि कही। मरो देनाइ से नीक से ठीक रहत, बाप बचि जेतै सब चीज। लाउ ने ये। आओ जीजाजी। गोर लगते साला हैं। साहब। हाँ हाँ। आ नीचे आओ, नीचे आओ, ये कुर्सी दियो ता दियो, अहाँ का भाई आयल, दियो। अल्लाह भैया बैठो। दाई। हाँ। और सब ठीक ठाक ना? हाँ, सब ठीक है। ओ सरोजनी जी। हाँ, बुढ़े के क्या हो गया है? आय। बुढ़े के क्या हो गया? बाबू के तबियत खराब है। एकरा पोछ, एकरा पोछ। ओहिके लए के बीमार पड़ल छथुन। की कहै छी, बाबूए लए के परेशानी में हम हर हमेशा रहै छी साला साहब। की भऽ रहल छै बाबूजी के? की हेतै बीमारी। ओ भैया, बड़ा जोर तबियत खराब छथिन बाबूजी के। डार्लिंग। हाँ हाँ। हमको यहाँ पे दम घुटता है और ये बुढ़े शायद पेशाब पुसाब कर दिया है कि शायद ही हमको बहुत ज्यादा बदबू आते हैं। अरे कैसी बात करती हो डार्लिंग, आए वो हमारी बहन का ससुर लगेंगे ना, आए। दियो, तो ये पानी हमारा तानी दियो। जीजा जी हुए। पानि तानि दियो भौजी। जीजा जी हुए। दियो। बैठिए, एक कुर्सी दे दें, लीजिए पानी पीजिए, पानी पीजिए। भौजी, अब ना अहाँ चौकी पर बैठू ना। गिलास कितना बदबू करता है ये, छी, ऐसे पानी मैं नहीं पीने वाला हूँ। अरे डार्लिंग, ये चापाकल का पानी था। तो गिलास में से इतना बदबू आता है, हम कभी भी ऐसे गिलास में पानी नहीं पीती हूँ। दाई। हाँ। पांच हैंडल चला नहीं दिली कल के बढ़िया अरे भैया, जगह। कल के खूब निमन से चला के तब पानी भर के ले लिए ये। भौजी। ओना तोरा भौजी के बिसलरी वाला पानी अच्छा लगै छै का। आब ना चौकी पर बैठू। चापाकल के पानी नहीं। चौकी पे नहीं नहीं, शायद बुढ़े पेशाब कर दिया होगा, मैं नहीं, बहुत बदबू करते यहाँ पे। डार्लिंग चलो ना। ओ साला साहब। अखनी तो अबे किए है ना। साला साहब। हाँ। कहलहुँ एका एक जे एलियै, एको बेर फोनो त्योहार नहि केलियै, कोनो चीजके व्यवस्थो नहि हम केने छियै, नहि तऽ आँय? आ एकाएक चलि एलियै, कोनो बात छै की? जीजा जी देखिए, हम जो है एकाएक ही आपको नहीं कह पाए, हमको तो यहाँ पर आया हुआ जो एक सप्ताह हो गया है। ओ, समझे? गाँव में। ससुराल में थे हम। अच्छा। हाँ, ससुराल में थे तो आने का मौका मिला नहीं। अब वापस हम दिल्ली जा रहे हैं, 5 बजे ट्रेन का टाइम है। ओ आइए के? आइए के। मतलब 5 दिन से सासुर में छलहुँ, एको बेर फोनो नहि केलहुँ से हाँ हम आबि गेलहुँ ये जीजा? आप तो जानबे करते हैं, भौजी। ससुराल जाने के बाद लोग वहाँ फंस जाता है, साली है, हैं? सरहोज है, बहुत सारा लोग सब आ है। जाइत कलिया अहाँके जीजा बहिन याद पड़ि गेल? हाँ, इसी रास्ता से जा रहे थे ना, तो 5 बजे का ट्रेन है शाम को, तो कहिए अब इतना बजे सवेरे चल, कैसे कोई बात जाएंगे? नहीं, कोई बात ये तो कुर्सी मिल लेते पे हैं मैं बहन नहीं से। बैठूंगी, मैं गद्दा वाला कुर्सी पे बैठूंगी, इस पे नहीं, हटाइए इसको। डार्लिंग, ये गांव घर का कुर्सी पर यही ऐसे कुर्सी पर लोग बैठता है। इसलिए मैं बोलती थी कि मैं नहीं जाऊंगी। भौजी, हमरा घर में जे है कुर्सी से अहाँ नहि देब बैठेला? आँय? अहाँ लेखन हम धनिक मनिक नहि छी, हम तऽ गरीब दुखिया छी। जे हमरा घर में जे हमरा औकात रहत से ने। अरे जाति पान ले जाए तो रे। अब ये बुढ़े के क्या हो गया? बाबू, की कहै छ, एने हमर सहला साहब और सरोजनी जी एलखुन हन। कनिया कनी मटकूरी दे, पेशाब कर। मटकुरी लाओ। मटकूरी में पेशाब कर, छी। हाँ हाँ। कहाँ आके फंस गई हूँ मैं? अरे वृद्ध आदमी को जब जो है पेशाब और जो है पैखाना लग जाता है ना, तो उसको घर का पुरना मटकुरी और जो है पुरना बर्तन दिया जाता है उसमें करने और के वो लिए। फेंकता कैसे? ओ, घर के लोग फेंकेंगे ना उठा के। हाँ, लेथिन बाबू। उस हाथे खाना कैसे खा? मैं नहीं रहने वाला वहाँ पे, चलिए चलिए। हे हे हे। ओ। भौजी। कहाँ जा रही हो? भौजी, नाश्ता उस्ता खोलू ना तो। हाथ धोली भी ना, हाथ धोइए, हाथ धोइए, बुढ़े के छुए, अरे यार। पेशाब कर, कर पेशाब। ए, पेशाब होय ने दिखते है के। दिक्कत होई हा। की करबह बाबू, की करबह? भेला भेला। भौजी। हाँ। अब एते दिन पढ़ली तऽ खाना उना खा लेम तब जायब। घर में दियौ ना। हाँ। सार्वजनिक आ। जी के घर में लग। नहीं, मैं यही ठीक हूँ। हाँ। यही ठीक हूँ। जे बनल खाना हमसे दी आ खाना पीना बनावे के चक्कर में नहीं रह, लेट भ जेते ओना। हो मैं भैया। खाना या नहीं खाऊंगी और भी इसके हाथ के, मैं किसी के हाथ को खाना नहीं खाऊंगी। भैया। डाली। हो, भात भूज के रखने छै, बड़ा ये निमन। सरोजनी जी, ये तो दीही ना तो। बाजै छै, चढ़ल बढ़ल बात ये। दे प्लेट में। भौजी, बैठो। ओकरा कहाँ तू लाई थी? एते बैठ दिया कुर्सी पर। एहि पर बैठ। बैठो। बैठो यहाँ पर। तू हो, बैठक ना भैया। कहाँ दी, आके दी। फंसा दिया? दियौ, दियौ खाय ला। बहन के गांव हुआ, बहुत दिन के बाद आए हैं। ये मिट्टी तो मुलाकात कर लेंगे ना बढ़िया जका। आब एलहुँ तऽ हम तऽ कहै छी 4-5 दिन रहू, टिकट कैंसिल कऽ दियौ अखन। थोड़ी देर तो रहा हूँ तो मेरा दम घुटने लगा है। 4-5 दिन में दम। यही मेरा बहनोई साहब हुआ और ये बहन बहन जी हुई। कैसी चावल है? और ये पुलाव है, पुलाव। हाँ। भुजलकै भात के भूजि देलकै। ओ बासी भात के भूज के हमको दिया है खाने के लिए। कभी मैं चावल वाल नहीं देती हूँ क्या? हाँ सरहोजनी जी, बहुत देखने जाइ छी, बेटी पर बेटी, बेटी पर बेटी कहि रहल छी अहाँ। हाँ, की बुझै छियै हमरा घर के लोक लोक नहि? हाँ, कुत्ता बनल ये जे यहाँ एना बेइज्जती करै छै। अरे हमरा सबके तऽ केलहुँ से केलहुँ। हाँ, या तऽ अन्न देवता के यहाँ अपमान करि रहल छी। हाँ, आ ये जै अन्न लए लोक तरसै है, हाँ, इएह अन्न खातिर तरसै ने ये लोक, इएह अन्न खातिर ने लोक बाहर परदेश खटै लए जाइ है। हाँ। हमको नहीं चाहिए ऐसे अन्न, नहीं चाहिए। इतना बदबू करता है चावल, कौन खाएगा ये? अहाँके दैये देलक से बहुत गलती के कऽ देलक, बेकारे देलक अहाँके। आइए अहाँके स्वागत केलक, अहाँके मानदान केलक, आ तब अहाँ बेटी पर बेटी, बेटी पर बेटी अहाँ तक नहीं चाहिए ऐसे स्वागत। नहीं चाहिए तो काहे आइए हैं, काहे अपने आए मर्जी से हैं? नहीं आई हूँ, ये लेके आया है यहाँ पे, इसीलिए हमको ले आया यहाँ पे। जीजा जी, इसको जो है पिज्जा बर्गर खाने का जो है इच्छा हाँ। रहता है, मोमोज खाने का इच्छा रहता है, रोल गोल खाने का इच्छा रहता है, ये सब खाने के बारे में नहीं चुप। जानता ये। रोल गोल खिबै छी आ बर्गर पिज्जा खिबै छी। हाँ, बात अहाँ बाजै छी। अगर ओतबे खाइ के बहुके शौक छल तऽ एतऽ कथी लए लऽ के एलियै? अहाँ तऽ बुझै छलियै हमर बहिन हाँ, बहिन तो कोई शौक नहीं है हमको यहाँ पे, कोई शौक नहीं आने का। डार्लिंग अच्छा हुआ, अच्छा हुआ, बहुत अच्छा, वाह वाह, इसीलिए आए हमको यहाँ पे लेके। भाई गेलू कि नहीं गेलू ओतऽ से? गेलू कि नहीं? मैं रहने अरे वाला यहाँ नहीं हूँ। संतन कुटुम्ब एतै नहि जता तऽ जुत्ता लऽ के मारि के भागेबै। You shut up. चुप रहो। सैंडल निकाल के मुंह फाड़ दूंगी। सैंडल निकाल के जी। आना भाई, आना। बात बोलै छै हमरा अखन घर के हम मे। कर छी, उठा के हम जैसे कर- बाहर नीचे मारे हमरा लगै छी। घर ले छी, हमरा घर ले नहीं। ये चावल के लेल लोग धान रोपै छै खेत में, फेर ओकरा कमैनी करै छै, फेर काटै छै, तब जीजा धान जी। रोपै, चावल तुम निकलै लोग के चावल लिए अते रोटी, हम हम नहीं बात नहीं। कहियो हमरा कनिया कुत्ते के। बानर खाते केना हैं। नहि कहियै यौ? वैसे आई दिल्ली वाली छै, रूस का चलि जेतै तऽ फेर हम कोन अरे काम लेबै? बाप के यलुआ दिल्ली वाली या दिल्ली वाली है देखियो, हैं? बेइज्जती पर बेइज्जती करते हैं या हम सहल डार्लिंग, लेबै? हाँ। बर्दाश्त चलिए केने हम, रहबै। चलिए वहाँ से चलिए। मैं नहीं किसी के एतऽ बात यहाँ सुनने वाला हूँ। फोन तैयार नहि कऽ के एलहुँ जे हम आबि रहल छी, हैं? आ ऊपर से एलहुँ एकाएक तऽ अहाँके स्वागत केलहुँ तऽ यहाँ अपमान करै छै, हैं? जे कलसँ हमसब वर्षोसँ पानि पिए पियैत आबि रहलहुँ, हैं? ओहि पानिके अहाँके बहुत दूसि देलक, हैं? अच्छा ठीक है, फोन करके नहीं ना आए हम, इसलिए हम जा रहे हैं। जाओ जा रहे हैं। जाओ चलो ओतऽ से। डार्लिंग, चलो। बात करैया। किस मन से आए हुए थे और जो है आप लोग कैसे कैसे बोल रहे हैं का? आए? ये चावल मेरा बहू के बात करें तो हमको भी तो अपमान हो रहा है। हाँ, डार्लिंग, कथी? ये बच्चा चावल हमरा सबके बात कहै छल, एते बेइज्जती कर छल, ताहि कालमे नहि अपमान भेल। देखिए जीजा जी, कथी ये देखी? ये सब खाते तब ना ये बुझती। अरे नहीं खाते तो नहीं फेंकते, नहीं फेंकते। खा ले लो, खा लो, खा लो, बहुत आंसू निकलते हैं चावल पे। बागल आखी चल। मुंह कान से नहीं चाल छै छनरी। कुत्ता मारल नहीं काम। देख लेली तोहर नहीं राख के हम लोग चलाओ, देखली ना मुटे ऑफ कऽ देलक। एक तऽ हम अपना बाबू लाइ के परेशान रहै छी, ओकरा केना दवाइ बीरो करी, आँय? आ ऊपर से सार सरोजनी आयल तऽ हमरा गरीबी के मजाक उड़ा देलक, मजाक उड़ा देलक। बेइज्जती पर बेइज्जती, बेइज्जती पर बेइज्जती केने छल। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अहें सब देखलियै ने कते बेइज्जती केलकै हमर सरोजनी जी, आँय? आइयो भले लोक दिल्ली पंजाब में रहतै, भले बम्बई खटैत रहतै, तऽ एकर मतलब कि गरीब आदमीके लोक लोक नहि समझतै, आँय? अहीं कहियौ तऽ कि ओकरा गरीबीके मजाक उड़ेतै? एना करैके चाही? एना किन्नो नहि करैके चाही। अरे गरीब रहै चाहे अमीर रहै, सब एक समान छै, आँय? आ ई नहि कि गरीब जे रहै तकरा बेइज्जती करियौ, अपमान करियौ, आँय? एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर सरोजनी करै छथि।